सुंदर नहिरा लगै छै ये भौजी मन करे एते जिंदगी काटू ये खूबे नाचू खूबे नाचू। हाँ, हाँ, आ तऽ खूब नाच, खूब नाच, हाँ? आ बाप के देहरी निपत रह जिंदगी भरि। बाबू। निपत रह। आइ हौ तू केहन छौ जहाँ से भी अबै तऽ तमस्याले अबै बाबू केहन भऽ गेलियै भौजी ई हमरा तब खुद साल नहि, हाँ। की कतक दिन से तू नहीं ओगरने छी का? हाँ तऽ की भेलै तऽ हमरा अते नीक लगै हमरा मन करतै तऽ जिंदगी भर आते रहबै अपन बाप के घर थोड़ी दोसर के घर में छियै हा बुझा आँय? बुझा बाबूजी एगो बात ई हमरा कहती नहिरा में बेटी रहे है त कते नीक लगे आ हाँ। ना दाई हमरा लग रहे है त काम काज में हाथ बटा दै है हाँ। आँय? आ जे हम खेबै से दाई के खुएबै। आय हमरा बेटी के यहाँ जे चसकेन छियै मन बढ़ेन छियै का बाबू, आँय? के- घड़ी घड़ी यहाँ फोन कऽ के बजा लै छियै का आँय? जे काम में हाथ बैठा रहे तम फिल्म देख टीवी खोल के। भौजी। हां, भरि दिन फिल्म में देखैत रहै छै कोनो काम काज थोड़ी ना करै छियै। हम लोग नहीं बाजू हम लोग। भौजी ये कहली कि एहि परवर के बीचे बीचे फाड़ि कऽ आ मसाला भरि कऽ आ तरि कऽ जे करबै तऽ बड़ नीक लगतै ने। देख देख गे गे यहाँ परवर के छील क मसाला भर क आ भरुआ जे तर के जे ससुरा से के खुएबती त कते नीक रहते। आओ बाबू कैला हम रहू त हां आ अते नीक कोठा वाला घर छोड़ के एसी फ्रिज टीवी छोड़ के अब हम माटि वाला घर में गर्मी में सड़े ला जाओ। आइए भौजी कहियो सही तऽ बात अहाँ कहै छै दाइ। के? बाबूजी के तऽ एको रत्ती समझ नहीं है। जहाँ के बेटी चीज- बाबूजी के भारी लगे ताहि दुआरे एना बजै छथिन। हाँ, चुप रहो, चुप हाँ, रहो। हम तऽ भारी चुप लगे छी। है। सही कहै छी अहाँ। चुप विवाह शादी हम कथी ला कऽ के राजि मारि के भेजलियै तऽ से घरे ओगरे ले। नीक घर में जे बियाह करता रहे कोठा सोफा वाला में तो आ एतऽ नहीं रहती ओ टुटली में रहे। हाँ, सही बात हमर दाई कहै। दाई ओना बाबूजी के बात के बुरा नहि मानू। हमर तो ये भौजी जानता मर्द बजरा रोहिला में नीक नहीं लगैत रहैया। सही बात गई। छै। तऽ बाबूजी हम तऽ तू नहीं बुझै छ। चौक चढ़ा दे जाइ छी तऽ हमरा लोग चले नहीं दै है ताना पर ताना मारै है यो घर है बाबू ओइ घर है बाबू। अहाँ के बेटी के देखलहुँ कि काफी दिन जे एतऽ आके बैसल रहै है की भेलै? आओ बाबू। वएह वाला कोनो छोड़ि देने है की? तू लोग के बात किया सुनै छ? लोग के बात सुनले नहीं कर तू। सुनिए नहीं हाँ। नहीं जते लोग के बात सुनबा तोरा बत्ते बात सुने तो। हाँ सही बात बोले छथिन दाई। लोग हमरा दाई के पूर्ति नहीं करे पूर्ति करे छथिन ई पूर्ति करे छी हम आ लोग के इनके दरार फटे। चल ले भौजी छोड़ बाबू कला मुंह लगा। हाँ खूब चढ़ैया बढ़ैया हमरा बेटी के। बाप रे बाप ई कथी ले हम बेटी के विवाह शादी के लिए राज माज का जे सुख से रहते लेकिन सब दिना नहिरे में आके गरोसिया देने रहे है का। आ ओतऽ समझी हमरा जे बात कहै है का। राई जी माई जी का शादी केलौं केलौं सुबह लगान आ कनिया साथे राय चलौं केते सुंदर मगान आ चूल्ही निपै छी भाई रो रौ जिंदगी भ गेलै हमर हरान। आ चुनालाल बर्तन मारि देलू बौआ। बर्तन मारि देलहा? हाँ। राखा राखा हमहूँ चुल्ही हैया नीपे लेलियै। नीप लेलियै? हाँ। की कहै छक बाबू जे दुख लिखल छै अपना सबके कपार में झुनालाल ओकरा काका। के रोकि सकैया? हाँ झुनालाल काका। हाँ। ला टेंगारी देले। ठीक छै बौआ। मरबै। चुनालाल? हाँ, ई की करै छी रे? अपने से चूल्ही नीपै छी? की करिए तऽ की करिए केकरा कहिए के पतिएतै जकरे कहबै सएह लतिएतै। आ कनिया कतऽ गेलो? उ सब सब बाबू से पूछ के हमरा से नहीं पूछ। झुनालाल काका? हाँ। जा की भेलै तू केला कोनी छ? अपना बेटा के भैया सज बज के भैया शादी केने चलिए। हाँ। खुशी से एकदम धूमधाम से। हाँ। से कनी तू तू में ना भोग ले से नहीं रहा चल गेले। बुझा बुझा तो ओकरा समझा बुझा के रखती कहाँ ना रखती कहाँ ना घर में? हम अपना भर तक खूब समझलिए मगर तब वो नहीं मनल के। बुझता हैं जेकरा घर में बेटी पुतोह रहते आ से बुझा ई अपने से कारोबार करते आ देखियो तो घर वाला भ के चूल्ही नहीं पही का हैं आई हो कम से कम तोरा तो समझावे के चाही। रौ हम की समझाइए सबटा चस्कायल है हमर ससुर के। आ ससुर के? हाँ उहे चस्काबै है उहे चढ़ा बढ़ा के राखि देलकै हमरा कनिया के। बुझि अब गेलियै। घड़ी घड़ी कनी मनी टंटा है तो श्यामबो में कि सोझे झोरा बेग उठे तो आ सोझे चलि जेतौ अपन नहिरा। आय, अब ई आय, केहन तू बाप है रे? कहिए। एकटा बाप होय कि बेटी के घर बसाबे है, उ घर उजारे पर लागल है तोर ससुर। आय? की करू हम? की कहिए तते ने मोन बढ़ल छै से हद से बाजू। सुना ना चुड़ैल काका, तेना कोने से काज खींच नहीं चलता, बुझल हन? आय अपने से बर्तन धोए छै, एगो बेटा चूल्हा नीपै है। ऐसे नीक है कि ओकरा समझा बुझा के लऽ आबऽ। हम जायब तऽ हमरा से तू तू महीना कऽ लेते। सही। किया करते? हमरो देखे नहीं चाहे है ओकर बाप। जखन ते हम जेबै तऽ लाली पकड़ि लेतै। आब की कहै छै मंगला, अगर तू कहै छी तऽ एना कर न, तू अपने कनि जो न हमरा सासुर, आ हमरा ससुरके कनि समझैयक बुझैयक, आ हमरा कनियाके बिदागरी करा के चलि अइहे। तऽ हम अकेले केना जेबै? कन हमरा साथे कोई जबी तब नहीं आता। बाबू के भेजिया, तू चल हमरा साथे। हम अकेले केना जेबै तोरा ससुराल? हम ही जायब। चलबह तू? हाँ, हाँ। तो तू तैयार हो के चल आबा, बुझल? हम जाइ छा घर पर, कपड़ा उपड़ा पहन के तैयार रहबा तू, हमरा घर पर आ। ठीक छै, ठीक। चल, हम चलै छा साथे, समझौता कऽ के हम तोरा पुतोह के लाइए दै छियै। कते सुंदर सीरियल लगे है यार। बड़ सुंदर ये दाई। सेहा तऽ- सीरियल हम नहीं देखब तऽ हमरा मोने नहीं भरैत रहैया। से हा तऽ जब तक दिन में दिन तीन चार एपिसोड नहीं देखै छी तब तक नीके नहीं लगैत रहे। लेकिन एगो बात कहू? की? जब हम सासुर में सीरियल देखै छलियै, मोबाइल जे हाथ में लऽ लै छलियै तऽ हमर बुढ़वा 10 गो बात हमरा कहै छलै। बुझियौ ने, ई कोनो बात ई भेलै? ससुर के किरदानी जे पुतोह सीरियल देखते तऽ बात कहते। ओहि लए कोनो काम करू तऽ केकरो जेना नहि सोहैयै, ताहि दुआरे अरे। हम ओतै रहै लए चाहै छी। एतऽ खुल्ला सीरियल देखै छी आ खुल्ला खाइ छी, जतऽ मन होइए ओतऽ घूमै छी, कतै। हाँ हाँ, जिंदगी भर एते रहू, एते रहू, बाप माय के देहरी निपत रहू, बुझलियै? आ घर वाला से चूल्ही निपबैयो आ ससुर से बर्तन धोइयो। हैं, तनिको लाज शरम नाम के चीज नहीं है? है ये गोर लगै छी। ये दाई, ई के छथिन? दिया का दियोर लगतै। हँ, तऽ बुझियौ। बाबूजी, गोर लागै छै। की कहलियनि, बैठत न। बैसब कथी? बैसे ला थोड़ी एलियै हन? हैं, कनी कनी बात पर झगड़ा लड़ाई होय, कना उठ खड़ा होय भाई का बही का, ई कोन बात भेलै? बैठ बैठ एक जा। बात कहू बौआ, अहाँ किया एलियै आब बाबू यौ? एबै केना ने? आँय? ई देखियौ तऽ ई बाल बोध बूढ़ पुरान है कर, छोट खोटी के है। आ ई बेचारा बूढ़ पुरान भऽ के बर्तन मैजे है का। तऽ की करियै? वहाँ के घर वाला चूल्ही नीपै है। ई सब नीक लगै है अहाँके? तऽ किया नहि नीक लगतै? आँय, किया नहि नीक लगतै? अहाँके कहऽ के मतलब की यऽ? अपन बाप माय के घरे हम नहि आबि सकैत छी? कहे के मतलब ई है कि पति पत्नी में केकरा ने झगड़ा लड़ाई होई है, तै के मतलब कि घड़ी घड़ी खाली नहिरे भगते, घड़ी घड़ी खाली नहिरे भगता। नाइन टा के मनसा के हम हरदम शासन सहैत रहू? अरे पति नाइन का होय चाहे बड़ा होय, पति पति होय है। जकरा से बियाह शादी करा देलक गार्जियन, तकरा हाथ धो के ना अहाँ जिंदगी गुजारबै? हाँ हाँ, तऽ पति पति होय तऽ पति जी का रहतै तब ना। आँय, पति जी का रहबे नहि करे। एक तऽ ओ माटि वाला घर में जाकर झोपड़ी में हम रहै छी, कोना कोना के गर्मी सहै छी। आँय, आ ऊपर से हमरा पर शोषण दमन करत। अरे सही बात, सही अरे, बात। अहाँ तऽ बाजू ने सही बात। कथी अहाँ बाजै छी? हमर भौजी बड़ी बाजू अहाँ यौ। एकटा भौजाइ होय कि ननद के घर बसाबै, अहाँ तऽ घर उजाड़े पर लागल छी। है? कथी सही बात कहै अहाँ छी? पाहुन छी कि पाहुन के झड़ छी? बौआ। हाँ। अखरा सबसे मुंह नहीं लगा, हम दिए के गैर फाड़बे। हाय हाय हाय, हमरा कथी के गैर फाड़ब अहाँ? कथी के हमरा फाड़बे? कथी के फाड़ब? अहाँ अपना बेटी के मोन बढ़ा देने छियै। बेटी के मन बढ़ेने छियै? आँय? रे हम बाप छी, हम समझाबै छै राति दिना। कतो समझाबै छियै यौ? कनि तू तू बनाबै छै तऽ भाइ के आबि जाइ छै। समझतियै तऽ एनाहिते अहाँके देहरी निपत बेटी? आँय, गार्जियन छी के गार्जियन के घर छियै यहाँ? की कहै छी बौआ, हम तऽ सब दिन समझाबै छै, दाइ एतऽ नहि रह, जो ससुराल आय आ ससुरा जे घरवला के सेवा करही, लेकिन उधर छिया जेबे नहि करै जल्दी। आइ बाबू केहन छै? देखै छै भौजी, देखै छियै? हम की देखबै? पूर्व हम तऽ सामने देखिए केना रहल बाबू? छी, कर कुटुम के सामने बेइज्जती जे कर रहल। बेटी के जा देबै, जा राखबै छियै। यौ सरकार, हम एकरा रखे ला कहै छियै तऽ पर रहै ला कहै छियै? आइ तऽ रखने छियै तब ने। कहियो भाई तऽ फोनो से ने गप केने हेबै, की होइ छै नहि होइ छै से। अच्छा ठीक है, ठीक है, हम समझाबै छियै बेटी के। हम तऽ समझाइयो। हाँ। दाइ इधर इधर आ। कथी कहै छै बाबू तू? ठीके कहै है, तू ही हमरा बेसी कराबै छ। कथी समझी बेसी से करबै छै? हम कथी तू ही करबै हमरा छियै? बेसी कराबै छ का? कथी हम करबै छियै? आँय, दूरा चढ़ि कऽ जे हमरा एकर बेसी कर, तोरा नीक लगै छौ का? तऽ तू कहाँ चलि जेथिन? बुझियौ बुझियौ, हम केना कहि दियै, केना हम कहि दियै का? आँय, विवाह छै तो इएह दुआरे केलियै वहाँ घर बैसै लए। बाबू, हम नहीं जेबे ओतऽ। ओतऽ हमरा बड्ड काम काज करे पड़े, भरि दिन खटऽ पड़े, हम नहीं जेबे। बुझियौ, हैं, एतऽ नहि काम करै छी तू, काम ओतऽ करे पड़तौ, ओतऽ करे पड़तौ। बेटी भऽ कऽ जन्म लेलियै तऽ कथी बैठ कऽ खेबही? बैठ कऽ आइए, जल्दी बैग निकाल आ तैयार करू एकरा। अखन के अखनी विदागरी होतै, अखन के अखन। की होने के समय। हाँ। की भेल? देखू, हमर बेटी के विदागरी अखनी होतै, हम विदागरी विदागरी कऽ दै छी। हाँ। बुझली? लेकिन देखियौ जे- ई काम अहाँके पहिले करबा के चाही पहिला बेर जब भाग के अहाँके दरवाजा पर तभिए दू थप्पड़ मारती कि ओकरा सीधे घर भेज दितियै आँय यौ आ सरकार बेर बेर झगड़ा होइए बेर बेर कनियो नून ला तेल ला हरदी ला लड़ाई झगड़ा होइए सब ओमे दौड़ के भागि आबे झोरा उठाबे भागि आबे भाई गबै हे हमर जन्मल है तऽ ओकरा मारि कऽ बेला दियै मारि के नहि बेलैयो तैयो बात ओकरा से समझबै छी समझबे नहि करै अहाँ गार्जियन छै कि अहाँके बेटी गार्जियन है हम गार्जियन छी तऽ फेर बेटी किया नहि बात मानत अहाँके पहिले से मानतै चबस्सी नहि, देन बियाह होबै करवा रहल छियै विदागरी करबै छी कोन घर में ने कनी मनी तू तू मेना होइ तऽ छै? नहि होइ हर छै? घर में होइ है तू तू महीना तऽ ओहि ला भागि के आबि लेकिन जेतै बुझे के चाही एकरा आइ, जा दे। बाबूजी तैयार भऽ के आ गेलै ता एने आउ। एलै तऽ भेज दियौ एना लोक अपना बेटी के देहरी पर से एनते बेलाबै है दाइ सुन, सुन। जतेक दिन जे है बेटी लह ससुराल में रहै है ओतेक नीक रहै है का आ जते दिन तू लहिरा में रहबिही तऽ लोक तने पर तनत हाथ तना हाँ पर तऽ तना ठीक है सुनायत तोरा हमरा। घर पर जाइ छियै ना आब कनी खाली कुछो कहू ना सब अरे जगह बातचीत देखबै बाद में छियै। करब चलू ना लेट भऽ रहल है ठीक है लाओ बैग लाओ एगो बात अहाँ के कान खोल के कह दै छी की? हमरा दाई से ज्यादा काम काज नहीं करबेबै हाँ हाँ हाँ। गुलाब के फूल तोड़ लेबै आ सेज पर बिछा देबै ओहि पर पड़ल रहतै गुलाब के देख फूल के लियौ सेज। बताय के कैसे आराम बुझलियै? में रहल छै ओह भौजी काज चल करबै चल तऽ चल केना होतै? लेट भऽ रहल छै एक समय चलै छी चलू ना नीक जकाँ रहब हाँ, आ दाइ। फोन करब तऽ फोन उठा लेल करब बात विचार करब हमरा से हाँ नीक से भौजी रही है हम फोन कैल करब अहाँके बढ़िया भेलन ने बेटी चलि गेलन सासुर हाँ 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 भने बेचारी जे ससुराल में रहते बा बना करते तऽ बढ़िया से जे है घर बसे ओकर हाँ तऽ एना करथिन इहो चलि जाथिन बेटिए के सासुर में आ बेटी बना बना के देतन पुछियो एना हाँ। किया बैठ छै कनिया हम आइ से खाना पीना नहीं बनेबन हमरा से काम काज नहीं होतन कते नीक रहै छलै दाइ रहै छलै तऽ आइ खाना पीना में हाथ बटा दै छलै काम काज बर्तन बासन बेचारी सबटा कऽ दै छलै आइ से हम अकेले काम काज करबै हमरा बुते नहीं होतन खाना पीना हम नहीं बनेबै आइए कहीं बैगन के चोखा दूगो सोहारी बना के देते यहाँ के चार आदमी चाहिए ओहिमे चार आदमी चाही हाँ हाँ चार आदमी चाही बेटी के भेज देलखिन आ पुतहु हिनका कऽ कऽ के देतन आ धिकले धिकले बना बना के लोल पकड़तन हमरा बुते नहीं होतन काम काज कान खोल के सुन लेथिन केकरा कहबै हम केकरा कहबै ऐं पुतहुओ तेहने है आ बेटियो तेहने छै करै छी हम सीम के भुजैया आ मौगी हमर भऽ गेलै हरजैया एक नंबर के हमर मौगी हरजैया है आय आइ देखा बाबू सब गेल है बाबू मंगला गेल है कन्या के विदाई करै लए एतै तऽ बढ़िआँ रहतै अपन उ अपन खाना पीना बनेतै आ हम आब तऽ से फ्री रहब नीक जकाँ रहब बुझलियै अथी नहि कर झगड़ा लड़ाइ करत देखियौ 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 बेचारा अपने से तरकारी बना रहल है आँय देखियौ अपने से तरकारी बना रहल लिअ बैग पकड़ू आब नीक जकाँ रहू खाना पीना बनाउ दुनू पति पत्नी जे मेल भऽ के रहू आ झगड़ा लड़ाइ नहि करब कोनो बात हो तऽ फेर मुँह फुली कऽ लेब घर में दो ने कन्या जाओ बैग उग अंदर धो जाओ आ जाओ खाना बनाओ बौआ हाँ या आनि देले कनिया के जो दुनू आदमी मिल चल काका बौआ खाना बनेतै अपना हाँ। सब बथानी पर चल चल फ्री भऽ गेलियै बनावा नीक जकाँ रहू तू कनिया से बजिहे भूकिहे लड़ाई झगड़ा नहीं करिहे बुझलीही आँय तू नहि बजबिही तऽ केना ओ बजतै कलहा केना मुंह उठ के चलि गेलै हम बदले हमरा सा आ हमरा अबिते अबिते चूल्हा लग में बैठा देला आय कहतै चूल्हा पर खाना बनाय ई कनिक बा झरकल हा बर्तन मजब हाथ गोर हमर कारी भऽ जायत आ तनिक साड़ी पहिरने छी से साड़ी हमर खराब भऽ जायत ओही काम के दुआरे इएह काम के दुआरे हम नहीं आवेला चाहे छली सासुर आय इएह काम के डर से हम नैहर भागल छली हम आ से हमरा अबिते अबिते आनि कऽ चूल्हा लग बैठा देला लेकिन हमहूँ नहि छोड़बै कियाकि हम एहि घर के बहुरानी छी नौकरानी नहि खटला नहि एलियै हन छोड़ि दै छियै एहने अपन जरि कऽ राख भऽ जेतै हमरा कोन मतलब है हमरा कोन मतलब अपन हम आराम करब थाकल हारल गेल छियै आ कथी चूल्हा लग जाकऽ हम खटू कऽ गेदाय गेदाय अगर एना जे हम बैठल रहबै तऽ कहते मौगी सुतल बैठल है आ खाना चढ़ल है जरल है आँय की करू की करू की करू हम की दिमाग लगाउ जैसे कि हमरा काम नहीं करऽ पड़े हैया अरे वाह हमरा पास अते दिमाग है तैयो हम सोचबै कहाँ गेलै कहाँ अलता एकटा कपड़ा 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 कहाँ छै कहाँ छै कहाँ छै कहाँ छै आया आब देखो हम की करै छियै धाय धाय के प्यार में लगा कऽ आ लपेट लै छियै कहबै गोर हमर कचि गेल आ आ आ आ आ बड़ दुखाया गे मेघ। आ आब जे कोई कहते हमरा काम करेला तो कहबे हमरा प्यार दुखाय है, प्यार हमर कच गेल का, फांसू छले ठार क के धऽ देने दुश्मनवा सब हमरे दुआरे, से दुआरे हमर प्यार कच गेल का। आब हम बैठ क आराम से सीरियल देख सकै छी। हाँ बुझ, टेंगारी घरे पर बिसरि गेलियै। टेंगारी लेबै तब ने कोनो काम करबै। आय कते नीक लगै छै। रुपै रुपैया तऽ सुति के ये सीरियल देख रहल छै। अइया मार चुली जरि रहल छै। रुपै पूरा तरकारी देखा रुपै, तरकारी चढ़ले छोड़ देलकै। या तऽ सीरियल देखै ये ये अहाँके दिमाग दिमाग नहीं है। ओ तऽ तरकारी चूल्ही पर छोड़ देलियै चढ़ल, आय आ तऽ सीरियल देख रहल छै सुति के। हाँ से किया? से किया कथी? हमरा बुते आब उठि कऽ बैठ नहि सकै छी, तेहन हालत भऽ गेल। उठि के बैठ नहि सकै छी? हाँ। रुपै आबिते आबिते कोन बेमारी धऽ लेलक से? अहाँ दुनू बाप बेटा के हरहर खटखट केला से आबिते आबिते हमर पैर कचा गेल। पैर कचा गेलै? हाँ, फांसी तोरी में। बहिन भैया, अखन ते एलियै, अखन ते अहाँके पैरो कटा गेल तुरन्ते। हाँ। अब हमरा बुते एकटा काम नहीं होते गेल। आब तऽ हमरा 2 महीना कम से कम रेस्ट करऽ पड़तै बेडे पर, बेड रेस्ट लिखल के डॉक्टर। ए बेसी आब नाटक नहि कयल करू, हमरा लग नाटक नहि कयल करू। अरे हम नाटक कर छी हम के? देखो ना, केते- ना, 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 ना। नहीं, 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 ना, ना, केते- ना, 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 ना। केते पैर कचले से देखै छियै ना। ना, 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 ना। हेतै तऽ टाका दिया देबै। ना ना ना, डॉक्टर कहलकै ई पट्टी सिर्फ डॉक्टर खोल सकै है और कोई नहीं। तो हम डॉक्टर के बात केना कठी कहू? हमरा टेंशन भ जायत तब। ए बेसी नाटक करब ना, सोझे एखन ते यहाँ के बाप के फोन कऽ के हम बता दे आ सबटा बात कहि देब एखन ते हम। तो जाओ कह दियो। कोनो फरक नहीं ना। तो ठीक छै, ठीक छै, साला ससुरबे के हम फोन कऽ के आइया बतबै छियौ। कोई बात नहीं। तकर बाद तोरा देखा दै छियौ अखन ते। जाओ शौक से कर सकै छी, शौक। हाँ हाँ, शौक बेसी बाजब ना तकर बाद हम अहाँके शौक की से विचार? हम जान पर खेल के खाना बना के अहाँ के दुखा जान पर बीमारी धऽ लेल तुरते। मरैत रहो, अहाँ के दुखाना बना के खा ले। तुरते बीमारी धऽ लेल। कहू हेलो सार ससुरबा। ए, हम अहाँके सार नहि ससुर बजै छी। है ससुरबा, तोरा की मन छौ? हमरा तऽ मन यऽ कि भिंडी के भुजिया आ रोटी खैतहुँ। आइ रे तोरी रे, देखियौ देखियौ, बात करे के चक्कर में रोटियो जे जरि गेलै। सारी धोचिया पुतौआ के चलते हो गई। आय ई जे मोबाइल अहाँ देखै छै के सीरियल खोल के जे रोटी के पकेतै, के पकेतै रोटी? तऽ मोबाइल नहि देखब तऽ कथी करब? कथी करब हम? अहाँ से तऽ मुँहे लगाना बेकार है, मुँहे लगाना। हाँ हाँ पाहुन, कथी ले फोन केलियै अपने? कहलहुँ अहाँके बेटी फेर ड्रामा शुरू कऽ देलक हन। आँय खाना पीना नहीं बनबैया, हैया मोबाइल में बिजी है, ताहि दुआरे अहाँके बेटी के मटिया तेल छीट के आ झड़का देब। है है है, केहन बात करै छी का? आँय इरा यहाँ के चलते देखियौ हमर रोटी झड़ै गेलै का, हमरा बेटी के झड़काबे के बात कऽ रहल छी। ताहि दुआरे कहै छी अगर सही सलामत अपना बेटी के देखे चाहै छी तऽ जल्दी से जल्दी हमरा ओतऽ जाउ। हम अब अबै छी, अबै छी, हम अपना बेटी के समझा दै छियै बढ़िया जकाँ। हाँ एहन कोनो बात नहीं करब, अखने आ रहल छी। ठीक है, राखू राखू। सत्यनाम से आबो, सत्यनाम से आबो, सत्यनाम से आबो। बौआ खाना बनल? बाप के अलुआ खा लेना। ई की बाजै छी रे? बाप के अलुआ हमरा कहै छै? केना नहि बाजू, केना नहि बाजू? तू सब कहला कि कन्या के बिदागरी करा के आनि देलियौ, अब समझा बुझा के रखिए। हाँ। आ तऽ समझे बुझे वाली है ई। फेर हमे नाटक करे लगला। अब देखक ना मोबाइल देख रहल है। कन्या फेर नाटक नाटक करै छी हम करै छियै? नाटक? अरे बाबूजी, हम नाटक किया करबै? हमरा देखथुन ना पैर कचा गेलियै, तें दुआरे हम बेड से उठि नहि सकै छी, तऽ खाना पीना कोना के बनबी इएह कहथुन तऽ। पैर कटि गेल? हाँ देखथुन ना पैर। सहिए छै बौआ। हे बाबू, तोरा जे चढ़े पढ़बै हो सएह पढ़ै छौ। आ, अगर एकर पैर कटलै तऽ कहाँ तक खोलि के देखे, कहाँ खोलि के ना, देखे ना, ने कन्या? ना, हम खोलि नहि सकै छी, डॉक्टर मना केने छथि। डॉक्टर तोरा मना केने हो गया? हाँ। कोन एहन डॉक्टर है से कहलकै पट्टी नहीं खोले लागे? जा घाव ठीक हो देतै ये खुलतै। ताहि दुआरे बाबू, हाँ, हम एकरा बाप के फोन कऽ के हम अपना यानी कि हम अपना ससुरवा के आ सबटा बात कहलियै, ओ आबै है। आबै छै ने? हाँ, समझेतै बुझेतै, अगर समझ ले तऽ ठीक छै, नहीं तऽ ओकरा बापे के साथे विदा करू। दाय बापे साथे विदा छै। दाय गे। आ ऐ समय नमस्कार सीधा कपार फाड़ देब अहाँके बुझियौ बुझियौ की बुझै छी? सीधा गैस में फाड़ देब अहाँके की बुझना छी यौ यौ सरकार हमरा पर किया तमसाय छी अहाँ किया ने तमसाय? हमरा पर किया तमसाय छी अहाँके बेटी में एते बदमाशी कोन या छै हद से फाजूल घड़ी घड़ी कपार फोड़ै छी गाँड़ फाड़ै छी ई कोन तरीका भेल अहाँके क्या छियै जे अहाँके बेटी कर रहल यऽ आबथु बाबूजी बैसू बेटी के चलते हम डिमरलाइज भऽ जाइ छी का बेटी के चलते हमे हम देखलहुँ हँ गोर लगै छियै लेम्हा खुशी रहू खुशी रहू आब की दिक्कत होइ है दुनू प्राणी में ऐं है ई सब तऽ मोन बढ़ा देने छथिन अपना बेटी के ताहि दुआरे नहि एते नाटक भऽ रहल छै कथी घरमे। के मन हम बढ़े हम बियाह किया केलियै इएह कहू तऽ पहिले आँय। बियाह के लिए एते जे राजि माजि के जे केलियै हम बियाह गोर लगै सुखे दुआरे ना आँय। खुशी रह खुशी रह आ जब हमरा बाप बेटा के दुनू के सुखे नहि मिलत तऽ भाई बियाह कऽ के कोनो फायदा भेल आँय। अरे तऽ वएह दिन तऽ समझा बुझा के अपना बचिया के हम भेज देलियै कि दाइ जे नीक जकाँ जे है ससुर के सेवा करिहे सिया के सेवा करिहे आँय तऽ आब कोन दिक्कत भऽ रहल है बाप के आलुआ सेवा सिया के आ ससुर के करता है। ककरो तऽ सेवे नहि करे टाइम टेबुल नहि किछो खाली मोबाइल चलबै करतै। खाना पीना सब करतै। छोड़ि देखी तरकारी के कने तो के हम जलेलहुँ हँ या आधा ना एखन हम चढ़ेलहुँ हँ आँय। कतेक हम ई कऽ कऽ के खियाइए आइ हिनकर बेटी किया एते नाटक करे खाना पीना बनबै अच्छा ठीक है करते हम बुझाबै छियै बुझाबै समझाबै छियै बाप रे बाप गे ओ, बाबू हमर प्यार कचि गेल है, देखो ना देखो बा देखो छा अरे तोरी में हाँ ते दुआरे तऽ सही में प्यार कचा गेलै है नहीं उठ बैठ भाई है लेमहान अहाँ के अनहर जाली धने कि रतौनी धने है आँय? ई हमरा बेटी के प्यार कचा गेलै आ तब कहै छै काज कहै लए केना के करतै अच्छा बेटी के पैर कचा गेलै ओकरा पलंग पर सुता के राखिए नहीं हाँ या ने कहे चाहती हाँ रे जब तक ठीक हो होते हाय चुप तब तक बनैयो चुप रहो। डॉक्टर कहने बेड रेस्ट 2 महीना तक बाप रे बाप अरब 6 महीना की तोरा जिंदगी भर हम रेस्ट देबो लेकिन तू पैर खोल की के देखा करू की नहीं से नहीं देखा अगर ना, ना, कटल हेतौ तऽ तोरा गुलामी दुनू बाप बेटा पैर क्यों नहीं खोल सकै छी खोल के कहियो ना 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 गे साँच में आछी कोन बात नहीं बाबू तू देखा दी नहीं खोल के देखा दी बाबू, हिनका नहीं। सबके विश्वास नहीं होई है नहीं बाबू कटल हेतै ना तऽ जिंदगी भर हम अपन बाप बेटा मिल के हो एकरा सेवा सकै है कि चूल्हा लंग होते फांसल होते खड़ा हाँ, मान पर लाइट पड़ गेल होते मान सकै छी। नहीं कट गेल होते कहियो ने खोलै ले कटल खोलै हेतै ले तऽ ओहिके किछु। निशानी तऽ नहीं हेतै। बाबू नहीं हम दुखियतै अरे अरे, ना ना हिनका सबके नहीं विश्वास होई है देखा या आ आ आ दुखाई अरे या ऑपरेशन करा देबो एमसी में जाके कतौ प्यार दुखाई कतौ प्यार कतौ छै गे दुखाई ई प्यार कटल है ई प्यार कटल है जा। कतौ प्यार कटल देख कतौ प्यार कटल है ये कथी ला तू नाटक करै छै कथी ला तू नाटक करै छै का आय सब छाया कर भौजाई के लागल सब छाया कर बाप रे बाप एना नहीं होते यार एना नहीं होते हाले हाले सल्फात के गोली ले आ हमरा खुआ दे कोइला। खुआ दे हमरा कैला बाबू? हम जिंदा नहीं रहबै जग एना कैला कहै छ तू ई समझी से गारि मार खाइ छी नमहनमा से गारि मार खाइ छी का आय तोरा चलते त हम जी का की करब बाबूजी हम तऽ कहै छै कि हिनकर बेटी अगर एतऽ नहि रहै ला चाहे तऽ लऽ जाउ लऽ जाउ साला के हम दोसरे बियाह कऽ लेब दोसरे कन्या के हम बाबू हमरा काम काज करे में कोन मन बात नहीं लगे नहीं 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 लऽ हमरा जाउ काम काज करे के मन नहीं सीधे करे एगो खाना पीना भानस एगो बनावे बर्तन माजै छी तऽ बिहार थाकि जाइ छियै बेटी भऽ कऽ जन्म लेली हन तऽ काम काज नहि करबिही ससुर के सेवा नहि करबिही ससुरारि के जे जिम्मेवारी माथा पर नहि लेबही तऽ करबिही कथी तू करबिही कथी अगर जे एकरा जोड़ै चीते पड़तै कमाइ पड़तै तब तऽ आओर कहतै हम की नहि करब आँय? जे ई नहि कमाइ खटाइ जे जोड़ै चीते नहि है तब एते बड़का पहाड़ एकरा भऽ जाइ कन खाना पीना आखिरी बेर कहै छियौ कि आब जे बात तू नहि मानबे बुझली कि नहि तऽ जहिना जे है तोहर माय मरलौ तहिना ई गोली हम खा कऽ नहि बाबू। हम जान दऽ देब नहि बाबू, हम नहि, जान दऽ नहि बाबू, देब नहि। नहि रहब ना हम बात सुनब ना बेइज्जती हम सुनब एहन नहि कर एहन नहि कर और तू मर जेबह तऽ हम कहाँ भऽ के रहब एक तऽ माय मरि गेल मैं टुअर बब टुअर भऽ जायब तऽ नहि रहब केकरा लऽ जायब एहन तऽ नहि बात कर कहाँ बाबू तू बुझै छ बात किया बुझै छ ई किया नहि समझै बुझै छी तू ठीक छै जहिना तू कहै छै तहिना हम खाना पीना बना के देबै अपन ससुरके घरवला के सेवा पानी करबै जहाँ में तू खुश रहबै वएह हम करबै लेकिन बाबू मरऽ के बात नहि करब हाँ तऽ जे कहियो सएह कैल कर बुझला कि नहि ठीक छै बेटी जते ससुरारि बसे ओते नीक रहै है का ठीक छै बाबू ओते नीक रहै है जो हंसी खुशी से खाना पीना बना ठीक छै। आ खुशी रह समझ। हाँ। अब सबटा बात जे है बेटी के समझा बुझा देलिए। आब कोनो तरह के घर में हर खटखट नहीं हो। आप नहीं ना करो। नहीं करत, सब बात अब कह देलिए हन। अब नहीं ना करबी? नहीं। हाँ तो जो जो खाना बनाहीगा। खाना बनबै छी, खा पी लिअ। जो छोड़ ना, तू खुश भऽ गेली, हम खुश भऽ गेलिए, खा लेब हम घरे पर। जो। ठीक छै, गोर जो। लगै छी। बाबूजी समझा देलखिन ना? हाँ समझा देलिए। तो ठीक छै, अगर एहि तरह के बात आप फेर करते तो या तो उएह रहते घर में कि हम ही रहबै, दूगो में से एके गो हेतै। गोर लगै छियनि। खुशी रहो, खुशी रहो। ठीक है, जाओ। तन समझाइए बुझा कर रखो, बुझली? ठीक छै। ओना तो हम समझाइए देलिए। जा। ठीक जा। छै, जाओ। देखलिए सब्सक्राइबर बाबू, अपने साफ देखलिए रे, अखनो अपना सही समाज में जे है एहन एहन महिला सब है का ऐं जे खाना बनबे के डर से बुझो किच किच कहैत रहे का, बहाना मारैत रहत कि हमरा ई होइया ऊ होइया फनामा चिरम। भरि दिन जे मर्द कमा खटा कऽ एतै, ओकरा खाना बना कऽ नहि देबै तऽ कोनो केहन बात भऽ गेलै का? आँय, घरमे छियै अहाँ कथी लए, किया छियै? आ ताहि दुआरे देखियौ खाना बनाबैके चलते 13 गो जे है बहाना मारलक, 13 गो। ताहि दुआरे कहै छै अपने सबके कि जे गलती हमर बेटी केलक तेहन गलती अपने सब नहि करब। परिवारमे रहै छी तऽ परिवारके मिला जुला कऽ राखू, घरमे बनाउ सोनाउ बढ़िआँ जकाँ आ हँसी खुशी से रहू।